भारत और पाकिस्तान के मध्य युद्ध विराम के बाद भारत और पाकिस्तान दुनू देश में अलग अलग तरहक नैरेटिव सेट कयल जा रहल छै। जहाँ तक पाकिस्तान के बात करी तऽ पाकिस्तानी प्रधानमंत्री शहबाज शरीफ के द्वारा अपन देश के जनता के नाम या राष्ट्र के नाम संबोधन में पाकिस्तान के विजय देखायल जाइत छै। तऽ भारत के अगर बात करी तऽ भारत में दुनू पक्ष चाहे दक्षिणपंथी या फिर वामपंथी दुनू के अलग अलग मत छनि और एहि मत में जे छै से अलग अलग चीज निकलि कऽ आबि रहल छै। अगर दक्षिण पंथ के बात करी तऽ राइट विंगर्स जे एहिठुनका लोकसभ छथि हुनका लोकनिक कथन छलनि या कथन छनि जे ई एकटा एहन अवसर छल जाहि अवसर पर पीओके के अपनामे शामिल करेबाक ई बहुत सुन्दर अवसर छलै और एहि अवसरके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गंवा देलनि। तऽ काल्हि तक जे केओ गोटे राफेलमे नेबो मिरचाइ लटका कऽ जे गैंग अर्थात जे वामपंथी गैंगके गिरोहके बात करी जे सब मखौल सरकारके उड़ा रहल छलखिन हेँ, जे सब गीत गाबि रहल छलाह हेँ, जखन भारतीय सेना अपन पराक्रम देखा कऽ पाकिस्तानके तहस नहस करैत ऑपरेशन सिन्दूरके अंजाम दैत छै, ताहिके बाद ओहिठाम एकटा हैशटैग चलै छै से नो टू वॉर, अर्थात युद्ध जे छै से एकरा नहि हेबाक छै। तऽ ओ लोकनि जे से नो टू वॉर करै छलाह हेँ ओ आब जे छै से युद्ध विरामके बाद ई कहि रहल छथिन जे जे केओ गोटा मिट्टीमे मिलाबैके बात करै छलाह हेँ ओ बन्द कमरामे हारि जाइत छथि। तऽ एहन एहन तरहक नैरेटिव निकलि कऽ अबै छै आओर ओहिके बीचमे जे छै से विदेश सचिव विक्रम मिश्रीके अगर बात करी तऽ हुनका जबरदस्त तरीकासँ ट्रोल कयल जाइत छनि। हमरा नहि लगैत अछि जे एकटा नीक जगह एकटा नीक लोकक एहि राष्ट्रमे विदेश सचिवके एहि तरहसँ ट्रोल केनाइ, हुनका परिवार पर आक्षेप लगेनाइ। एकटा अधिकारीके काज छै सरकारके आदेशके पालन केनाइ, नहि कि सरकारके आदेश देनाइ। ई एहिठुनका लोकके बहुत नीक जकाँ एहि बातके जानकारी हेबाक चाही जे सरकारके आदेश पर कोनो ब्यूरोक्रेट्स कोनो कदम उठाबैत छै, कोनो डेग उठाबैत छै। सरकार के ई निर्णय भेलै, अब एहि निर्णय के पाछाँ के की कारण छै, की कारण नहि छै, किया भेलै नहि भेलै, सिन्दूर ऑपरेशन भेलै तऽ ऑपरेशन सिन्दूर किया भेलै इहो बात सरकार ककरो नहि कहलकै, और युद्ध विराम भेलै तऽ सरकार सेहो एहि बातके जिक्र केओ नहि ककरोसँ नहि केलकै। हालांकि एहि तमाम तरहक चीजके बीचमे जाहि तरहक सोशल मीडिया जे दू भागमे बटल छै ओहिमे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके जे हुनकर जे शख्सियत छनि ओहि शख्सियतमे या हुनकर लोकप्रियतामे एखन टटका बहुत कमी जरूर आबि सकै छनि। एखन अगर कोनो सर्वे करायल जाय तऽ मोदीके जे प्रशंसक सब छथि सेहो हुनकासँ नाराज छथिन। लेकिन ई सिर्फ कोनो बच्चाके खेल नहि छै जे कोनो देशके सङ्गे लड़ाइ लड़ि लेनाइ, कोनो देश पर युद्ध थोपि देनाइ, या फेर एखन 71 के बात भऽ रहल छै, इंदिरा गांधी के बात भऽ रहल छनि, अटल बिहारी वाजपेयी अचानक चर्चामे आबि गेला है। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे अलग अलग भारतीय सेनाके जे तीनू विंगके जे शीर्ष अधिकारी सब छथि ओ सब संवाददाता सम्मेलन कऽ कऽ एहि बातके देशके कहलनि हेँ जे भारत जे छै से सिर्फ युद्ध विराम केलकै, लेकिन पाकिस्तानके तरफसँ अगर गोली चलतै तऽ एहिठामसँ गोला बरसतै। तऽ एहि तरहसँ जे छै से अलग अलग प्रेस कॉन्फ्रेंस अलग अलग फोरम पर हमरा सब देख रहल छी। लेकिन एहि तमाम चीजके बीचमे जे छै से भारतके एकटा शुरुएसँ चाहे केओ गोटा प्रधानमंत्री रहला है केओ गोटा नहि रहला है, एकटा स्टैंड जरूर क्लियर रहलै भारतके जे कश्मीरके मुद्दा पर ई भारत और पाकिस्तानके सीधा मुद्दा छै, एहिमे हमरा सब कोनो द्विपक्षीय या कोनो त्रिपक्षीय हमरा सब एहिमे ककरो दोसरके हस्तक्षेप हमरा सब नहि स्वीकार करबै। और एहने खबर आबि रहल छै जे आब जे कोनो बात हेतै से पाकिस्तानमे जे पाकिस्तान संचालित जे आतंकवादके गढ़ छै ओहि गढ़मे जे आतंकवादी सब जे भारतके लेल एकटा नासूर बनिकऽ छै ओकर प्रत्यर्पण पर, ओकरा वापसी पर, ओकर खात्मा पर और पीओके पर बात हेतै, सिंधु जल समझौता पर कोनो बातचीत नहि हेतै। एहि तमाम तरहक चीजके बाद हमरा सबके कनेक इंतजार करबाक चाही जे आखिर कूटनीतिक स्तर पर की निर्णय लेल जाइत छै। हाँ, व्यक्तिगत रूपसँ अगर हमरा पूछी तऽ ई निश्चित रूपसँ ई खराब लागल जखन कि आइ के डेटमे आइ के तारीखमे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके जे शख्सियत छनि ओ एहन तरहक पेश कयल जाइ छलै या हमरा सब देखियो रहल छलियै जे कोनो आन आन देशमे जँ लड़ाइ होइ छै तऽ ओहिठाम भारतके जे लोक छथि तिनका सुरक्षित निकालल जाइत छनि, पाकिस्तानके बच्चा या दोसर दोसर देशके जे बच्चा सब ओहो सब भारतीय तिरंगा लऽ कऽ ओहिठामसँ जे छै से वापिस अबैत छथि आओर हुनका सबके सुरक्षित घर लायल जाइत छनि। तऽ एहन तरहक जे शख्सियत प्रधानमंत्रीके रहलनि हेँ, भारतीय प्रधानमंत्रीके, ताहिके बीचमे अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप द्वारा ई चीज कहनाइ जे हम मध्यस्थता कऽ कऽ आओर ओहिके बाद भारत आओर पाकिस्तान जे छै से सीज फायर अर्थात जे छै से युद्ध विरामके लेल आगाँ आयल। हालाँकि ई चीज नहि हेबाक चाही छलै जे भारत आओर पाकिस्तानके अगर युद्ध विराम हेतै तब युद्ध विराम तखन हेतै जखन भारत अपना शर्त पर युद्ध विराम करतै। थल सेना, जल सेना आओर वायु सेना ओ एते पराक्रमी सेना अइ जे विश्वके कोनो जगह पर जे छै से हमरा सब ककरो मुँहतोड़ जवाब दऽ सकैत छियै। हालाँकि एहि बीचमे बहुत गोटा एहनो बात लिख रहल छथिन जे अगर पाकिस्तानसँ हमरा सब हारि गेलहुँ तऽ फेर चीनके हमसब केना, चीन सङ्गे केना लड़ाइ लड़ि सकैत छी। तऽ हुनका लोकनिके बता दियनि जे गलवानके जे लड़ाइ छलै, गलवानमे जे झड़प भेल छलै ताहिमे के पाछाँ हटलै आओर ककर कतेक नुकसान भेलै एहिके आकलन कऽ लेबाक चाही। जखन स्थिति परिस्थिति युद्धवला होइ तखन देशके सरकारपर विश्वास करबाक चाही आओर देशमे जे केओ गोटा सत्तासीन छथि हुनका देशके प्रधानमंत्री बुझिकऽ हुनका सङ्गे चलबाक चाही। हालाँकि ई देश चीनके सङ्गे 62के लड़ाइ सेहो देखलकै, जखन कि नेहरू जी कतहु बाहरसँ कतहु विदेशसँ आबिकऽ सीधे सुतैके लेल चलि जाइ छथि आओर देश जखन से देशके सेनाके जखन लड़बाक लेल असलाह नहि रहै छै तखन एहिठुनका विदेश मंत्री कतहु कोनो दोसर देशमे कोनो दोसर विदेशमे जाकऽ ओहिठाम पर्यटन के लुत्फ लैत रहैत छथि। तऽ ई देश ओहनो तरहक चीज देखलकै। इंदिरा गांधीके समय 1971मे 93,000 सैनिकके हमरा सब एहिठाम पाकिस्तानके सैनिकके हमरा सब बंदी बना कऽ रखलहुँ आओर इंदिरा गांधीके एहि चेहराके जे छै से पूरा दुनिया कायल भेलनि, पूरा दुनिया जे छै से हुनका एहि बातके लोहा मानलकनि। लेकिन तकरा बाद आओर कनिक विश्लेषण अगर कऽ कऽ देखबै तऽ पाकिस्तानके 93,000 सेनाके हमरा सब वापिस कऽ देलियै, लेकिन पाकिस्तानमे जे भारतीय बंदी सब छलाह कि हमसब हुनका छोड़ा पेलियनि या नहि छोड़ा पेलियनि। इंदिरा गांधीके जे कर्मठता छलनि ताहि कर्मठताके हमसब नमन करैत छियनि। ओहिके बाद जखन पोखरण परीक्षणमे जहन अटल बिहारी वाजपेयीके तत्कालीन भारतीय प्रधानमंत्रीके ई कहल जाइ छनि जे पाकिस्तान परमाणु हमला कऽ सकैत अछि तऽ अमेरिकाके वाजपेयी जीके ई सीधा संदेश रहैत छनि जे हम आधा भारत लुटेबाक लेल तैयार छी, लेकिन काल्हि खनी पाकिस्तान कलिका भोर नहि देखतै। एहि तमाम तरहक चीजके बीचमे नरेंद्र मोदीके जे केओ गोटा काल्हि तक जय जय कऽ रहल छलथि हेँ आइ ओ सब नाराज जरूर छथि, लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे पीओके जे छै से युद्धसँ भेट जेतै ई हमरा नहि लगैए। अगर एकटा एक्सपर्टके रूपमे एकटा जानकारके रूपमे अगर अहाँ हमरा कही तऽ एहिमे एकटा चीज निकलि कऽ अबै छै जे कमोबेश एखन लगभग 1.5 करोड़के आबादी जम्मू कश्मीरके छै, ओहिमे जम्मूवला पार्टके अगर हटा दियै तऽ करीब 70 से 80 लाखके आबादी कमोबेश जे छै से कश्मीर घाटीके छै। आओर कश्मीरके आज़ादीके 75 सालके बाद की कश्मीरी जे जनता छै ओहि जनताके हमसब पूरा ओकरामे भारत आओर भारतीय देख सकलियै जे नहि। ठीक एक दशक पहिले हर शुक्र दिन ओहिठाम पत्थरबाजी होइत छलै आओर भारतके अगेंस्ट जे छै से ओहिठाम भारतके खिलाफ ओहिठाम नारेबाजी होइ छलै, तिरंगा जरायल जाइत छलै। एहि चीजके कोनो बहुत दिन नहि बितलैए आओर ओहिपरसँ पीओके के 50 लाख आओर अतिरिक्त दबाव अहाँ आनिकऽ कि ओहिठाम जे छै से शान्ति बना सकैत छी। आ बिल्कुल बनि सकै छै, जहिना कश्मीर शान्त भेलै तहिना ओहि जगहके सेहो शान्त कयल जा सकैत अछि, लेकिन ई गहन कूटनीतिक जे छै से प्रयासेके बाद अहाँ पीओके के बात कऽ सकैत छी। ठीक छै, देश जज्बा जे भारतीय सेनाके जे जज्बा छै ताहिपर ककरो कोनो शक नहि छै। देश उद्वेलित छलै कारण बार बार पाकिस्तानके द्वारा जे कायराना हमला कयल जा रहल छै ताहिसँ देश तंग आबि रहल अछि आओर देशवासी आर पारके लड़ाइ चाहैत छलथि। लेकिन एहिठाम दिक्कत ई छै जे अहाँ जँ एकटा राजनयिक पर अहाँ सब एहि तरहें अगर आक्षेप करबै, ओकरा एहि तरहें ट्रोल करबै, आओर खास कऽ जे एकटा एहन गैंग बैसल छै जे गैंगके काज छै जे पहिले सरकारके उकसेनाइ, सरकारके आलोचना केनाइ, जखन सरकार एक्शनमे अबै छै तखन से नो टू वॉर कहनाइ, तऽ एहन एहन तरहक जे लोक छै, खास कऽ जे एकटा जे एहन गैंग छै जे गैंगमे मीडियाके लोक, जाहिमे जे गैंगमे कथित बुद्धिजीवी, जे गैंगमे सो कॉल्ड जे छै से इंटेलेक्चुअल लोक सब छथि, तऽ ई जे अपना देशके अन्दरमे जे एहन एहन दीवार लागल जे देशके घून जेना खा रहल छै तकरो सब पर जे छै से किछु ने किछु कार्रवाइ हेबाक चाही। कारण एहि दुआरे जे ई ओ समय नहि छै जाहि समयमे अहाँ छीछा लेदर करी, ई समय छै जे एकजुट भऽ कऽ अपन भारत आओर भारतीयताके परिचय देनाइ। भारतके सेना पर नहि ककरो कोनो शक छै। छै। आओर भारतीय सेना, भारतीय सेना पर जिनका किनको शक छनि, हुनका एक दिनके लेल सियाचिन पठा देल जाय। कारण एहि दुआरे जे घरमे बैस कऽ कोनो चीजके एनालिसिस केनाइ आओर ग्राउंड पर उतरि कऽ कोनो चीजके देखनाइ, एहि दुनूमे बहुत अन्तर छै। सरकार पर विश्वास रखबाक चाही। भऽ सकै छै कोनो आदमी होइत भारतीय गद्दी पर, चाहे ओ नरेंद्र मोदी होइत, राहुल गांधी होइत, अरविंद केजरीवाल होइत, मनमोहन सिंह होइत, सोनिया गांधी होइत या एक्स वाई जेड केओ गोटा होइत, ओ तखन भारतके प्रधानमंत्री रहैत छथि। ओ भारतके बागडोर सम्हारैवला नेतृत्वकर्ता रहैत छथि आओर कोनो नेतृत्वकर्ता अपना देशक लेल, अपन देशके जनताके लेल खराब नहि करतै, एतेक जरूर विश्वास रखबाक चाही। आओर सबसँ पैघ विश्वास, चाहे 62के लड़ाइ होइ जखन भारतीय सेना लग असलाह नहि छलै, चाहे 71के लड़ाइ होइ या फेर 1999 होइ या फेर 2025 होइ, भारतीय सेना कमसँ कम जे छै से अपन पीठ देखा कऽ युद्धके मैदानसँ कखनो नहि एलैए। जय सीताराम, हर हर महादेवके नारा, जय बजरङ्गबलीके नारा बुलन्द करैत जे छै से, सत श्री अकालके नारा बुलन्द करैत जे छै से ओहिठामसँ निकललैए। ताहि दुआरे भारतीय सेना आओर भारत सरकार पर हमरा सबके विश्वास रखबाक चाही। हँ, ई जरूर छै जे ई सोशल मीडियाके जमाना छै आओर सोशल मीडियाके जमाना पर सबके उद्वेलित हेबाक एकटा प्लेटफॉर्म भेटल छै। लोक अपना अपना हिसाबसँ प्रतिक्रिया जरूर दऽ रहल छथि, लेकिन युद्ध सन एहि स्थितिमे आवश्यकता छै अपन सेनाके आओर अपन सरकारके सङ्ग रहिकऽ जे छै से विषम परिस्थितिसँ मजबूतीके सङ्ग निकलनाइ। कारण एहि दुआरे जे कोनो भी युद्धके बाद शान्तिए एकटा एहन मार्ग छै, युद्ध विरामे एकटा एहन मार्ग छै। नहि तऽ पछिला लगभग 2.5 सालसँ जे रसिया आओर यूक्रेनके लड़ाइ चलि रहल छै, रसिया बहुत पावरफुल छै, यूक्रेनके अलग अलग देशके सपोर्ट छै, लेकिन ओहि सपोर्टके बाद पुनः जे छै से रसिया एखन आइए व्लादिमीर पुतिनके द्वारा युद्ध विरामके या फेर शान्ति समझौताके बात कहल जाइत छै। तऽ ई जननाइ जरूर छै जे भीड़, उन्माद आओर ओहिके बाद जे छै ओकर जे प्रतिक्रिया होइ छै, युद्धके बादके जे स्थिति होइ छै, 1971मे भारतके GDP कतेक नीचाँ गेल रहै, एहि चीजके सेहो देखनाइ बुझनाइ जरूरी छै। सरकार पर आओर सेना पर विश्वास राखी, इंतजार करी जे सेना अगर जे कोनो काज कऽ रहल हेतै, सरकार जे कोनो काज कऽ रहल हेतै, ओ देश हितमे आओर देशवासीके हितमे करैत हेतै। बहुत बहुत धन्यवाद।